देश के प्रधानमंत्री और अन्य पैघ पैघ व्यक्ति बैसल और गीत गावल जा रहल छै जय जय भैरवी। मौका कथी छै तऽ देश के पूर्व प्रधानमंत्री अटल बिहारी वाजपेयी जी के पुण्यतिथि। अहाँ सबके बता दी कि काल्हि यानी 16 अगस्त के अटल बिहारी वाजपेयी जी के पुण्यतिथि छलै। ओहिमे देश के प्रधानमंत्री और अपन सबके मिथिला के संजय झा और बीजेपी के दिग्गज नेता सब जेना मनोज तिवारी, अन्य ओम बिरला जी सब, बहुत अन्य अन्य नेता सब छलखिन ओतऽ बैसल छलखिन और जय जय भैरवी गीत शुरू भेलै। और अहाँ सबके पता है कि अटल बिहारी वाजपेयी जी के की रोल छै, जहन हुनकर शासनकाल या हुनकर जहन शासने काल होइ छै ने 2003 तक, 2004 तक छलै, 1999 से लऽ कऽ 2004 तक, तहन अपन सबके मैथिलीके अष्टम सूचीमे ऐड करल गेलै, जोड़ल गेलै। और खुद अटल बिहारी वाजपेयी छथिन, बहुत पैघ कवि छथिन, हुनका भाषाके बारेमे बहुत चीज पता छलै, ठीक छै। तऽ ओ अपन टाइममे एहि चीजमे ओ ऐड करबेने छलखिन और अन्यो भाषा करबेने छलखिन। तऽ ई अटल बिहारी वाजपेयी हमेशा मैथिलीके लेल ने, मतलब की कही, एकटा जहिया जहिया मतलब मैथिलीके अष्टम सूचीवला चर्चा हेतै तऽ ई श्रेय मतलब अटल बिहारी वाजपेयीके जेबे टा करतै। बहुत आदमी लागल छलखिन, लेकिन देशके प्रधानमंत्री छलखिन और हुनकर पुण्यतिथिमे एहि तरीकाके मैथिली गीतके साथ शोक सभा पर बैसल गेलै, तऽ एहिसँ बढ़िआँ की बात भऽ सकै छै। आओर अहाँ सब ई वीडियो सोशल मीडिया चारू तरफ अखन देख रहल हेबै, अपलोड भऽ रहल छै। तऽ हम सोचलहुँ अहाँ सबके बता दी। आओर सहीमे अटल बिहारी वाजपेयी तऽ बहुत चीज मिथिलावासीके दऽ चुकल छथिन, ओहिमे से एकटा चलू नीक लागल हैत अहाँ सबके। जय मिथिला।